जगरे बाटे लकड़ी फेंक दे के। हे भगवान। राहुल, राहुल जी, अरे कत्ता गेलै छोरा? स्कूल के बेर भेलै लेकिन पढ़ाई पर चिंते नहीं छोरा। कत्ता रहे बाड़ी में, कथी करैत रहे नहीं करैत रहे। राहुल बा की कहै छ बाप? कतऽ गेल छली रे? मुरई कमाइ गधा। मुदई कथी के? कोन क्लास में पढ़ै छियै? मुरई खाए त का त मुरई कहे कि मुदई कहे? गधा कहीं के नहीं। स्कूल के बेर भेल, कखनी जेबी पढ़? आब जेबै। आब जेबी? सब पूरे सौंसे टोल के लोग चलि गेलै, तोरा फुर्सते नहीं रहौ ने? बाहो आदमी सबके त बहुत नाम है, मुर्गा सबके एक मुर्गा केला कहे मुर्गा। गधा कहीं के दिमाग नहीं लगबै छी रे। आदमी जिंदा में रहे ने त नाना थरी के नाम ठेकान रहल, बुझलियै? आ ई खस्सी मुर्गा ई सब जे छै, बकरी ई सबके जे छै मरला के बाद नाम अबै है, बुझलियै? केना के केना के देखिए, मुर्गा कट देतौ ओकरा बनौतौ तऽ ओकरा कहतौ मुर्गा मासु, तरकारी बनेलकौ मुर्गा मांस। ओकरा छानि देलकौ ओकरा टांग के तऽ लेग पीस। आ ओकरा के बूटी बना के जे तरि देलकौ अथी जकाँ, आलू के अथी छोटका छोटका बना कऽ पकौड़ी जकरा कहै छी, तऽ ओ बना देलकौ तऽ रोस्ट, चिकन फ्राइ तऽ कथी तऽ कथी, बुझबै नहि छी नाना थरी की नाना थरी। ताहि दुआरे बेसी दिमाग नहि लगा, अभी छोट छै, आराम से पढ़ लिख बड़का बन, तब ओहि सबमे दिमाग ला, बुझलियै? जाओ खेलही कि नहीं? खेलही कि नहीं? जाओ जो। ला हम जाइ छी। जो लड़ाई झगड़ा नहीं करिया, निमन से पढ़ के अबिया। घूमैत रहल घूमैत रहल, काम धंधा रहल नहीं। तोरा के बजबे? त तोरा के बजबे? त तोरा के बजबे? त तोरा के बजबे हो? त त तोरा के बजबे हो? त तोरा के बजबे हो? के सुदीपा। सुदीपा कैले ओकरा कथी नाम ओकरा बाबू के? गणेश। तऽ ओ केना मारत तोरा रो? ओकरा जिम्मेदारी चले है, चल त एकटा बेटा है ओकरा मारतै, तोरा जिम्मेदारी चले बबूटी चले, चल त। कोन घर है रे? भैया है चला ना। कोन है घर? चल त। गणेश भैया था हो, गणेश भैया था हो, गणेश भैया एने सुना था। के पैसा के सर? तो बेटा कहाँ तो बेटा? ए हम की जान गेली कते गेले बेटा। वाह बेटा आते है, तेरी जिम्मेदारी तेरे तोरा बेटा के। दे ना बेटा के मारल कैसे? अब हेलो कथी से भेलो कथी से पूछबो बेटा के, बेटा कते से था पता नहीं, अब पूछे से हमरा से पूछ बेटा के हला के पूछा पहले केला मार के के हला के बेटा के खाली मारे दंगा करे पर छै। मार दंगा पूछा ना बेटा के, भाषा के से दूर के ना भाषण करे छ। हमरे बेटा बसल है ना तब कथी थमा हम हला कर दे। सुदीपा सर रे सुदीपा, सुदीपा कथी कही सब देखता झगड़ा कर लाल हमरा। ये हमरा कन्हा कहलकै। ई हमरा बहरा नहीं कहलकै का? ई बहरा है, हमर बेटा बहरा है। नहीं नहीं कन्हा बुझाया ते दुआरे ते एकरा अधिक बहरा के देलकै। नहीं ई कन्हा बुझाया तोरा। नहीं ई हमर बेटा बहरा है ते पे मारलकै ना। नहीं नहीं ई कन्हा है। जगह एक बात कह जैसे तू धनिक छा ने तो तू अपना घर में छा, बुझला ने? तोरा दूरा पर मंगल नहीं आबै छै कहियो। है निमन जाके बाजा। अरे तू निमन जाके बाजा ना, तू धनिक छा त अटेरी कथी कर देखबै छ हमरा? कथी अटेरी देखलियै? धमकी तू दोसर के धमकी द, बेटा के चढ़ेबा और दोसर के मारते। ए नहीं नहीं ई कन्हा है। नहीं ई बहरा है के मतलब तोरा नजर में बहरा है। बहरा देख, तू निमन जाके बाजा, तू निमन जाके बाजा, तू अपना बेटा के समझाबे। तू निमन जाके बाजा, तू निमन जाके बाजा, ओकरा बेटा के पहले समझाबे। है बेसी नहीं बाजा, तू बेसी नहीं बाजा ना। तू ए कहले त तू धनिक छ त तू अपना घर छी, हम हमरा ल नहीं छा दोसर के लागी। धनिक आ गरीब के बात, धनिक गरीब वाला बात नहीं, तेबे ओकरा मन मन में रहन जे तेबे न ओकरा मारल के। हां दोसर बेटा के जैसे समझाला नहीं त कोनो दिन जब पकड़बा टांग हाथ गोलिया देबे, निमन से तोड़ देबे, मुंह कान सब फुला देबे, ई सब बात बुझे। ए कनी तोड़ के देखता, तोड़ के देखने समझाला निमन से की नहीं त जतने ओने तो मुंह हाथ फुला देबे सब। अपना गली में कुत्तो शेर होय। हां तो कुत्तो शेर तोड़ देबे, एकनी तोड़ के तखन हमरा दूरा पर। त आज तू बेटा के तू कैसे समझाला दारू चलबे छ बेटा के? तू समझाला हमर समझाले आदि से जे करती देह में भिरला तो से बात बुझला नहीं त निमन से समझ। तखनी से देखै छै बड़ जमबै छ की? मुंह बड़ जमबै छ, बेटा के समझाला निमन से बात के दै छ। कथी समझाले त? हां समझाला निमन से, फेर मार नहीं करो ना हमर, वनी रह ना न रंग नहीं करो, बेटा के समझाबो ना। ओए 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 की होय छै? ए सुना त, ए रुका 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 ना, काला झगड़ा ना होय छै, काला झगड़ा कर धने के तो के बेटा हमरा बेटा के मारता है पूरा 25 बेटा मारला। तोरा बे तू सुना ना, तोर बेटा त एक नंबर के खराब है, हमर भंडा के तोड़ ललका, हमर आलू खेल ललका, अपना बेटा के समझेबे के बस होने तक मार के तब ने कहला तोरा। ए हमरे बेटा सब बिगड़ल है ना, हमर के ना उखाड़ ललका आलू आ केना तोड़ लेल के भंटा, हमरा तोड़ल के तब ने कहै छै। घोर गधवा आवे है कल उखाड़ लेने त हमरे बेटा उखाड़ लेल के ना। घोर गधा के बात हम अपना आंख से देखलिए तब ने तोरा कहै छै। आंख से खाली आंखे से देखे त कथि से गोरो लग देखे है? उ नै बिगड़ल है ओकर बेटा। ओ त अहूं के त ताने छी त यह त बदमाशे है, एकरा भला आदमी समझै छ? गांव में तो हम रहे तू की जाने गेल, तू तो बाहर छ। ना ना तब मार जे करे आलिए समझावे ला तो उनटाले मार मार के छूटे धनी के अधिया है न, तोरो तेहने है ओकरो तेहने है त बच्चा के लागी कहीं झगड़ा कल के दुनु के बच्चा त सेमे होय छै। वे कहले आली त मार मार के छूटल है। सोझे मुंह से ही कहल के त ओनी दुनु के देखे छलिए लड़े छले गए एक आध काम में। ए त तोरो ओहने है, बच्चा के लागी झगड़ा न करो, मेल मिलाप का करा। हम झगड़ा कर छी ये दूरा पर मार करे। अच्छा जा जा छोड़ दो अब न कर दो, अब जा निमन से समझा दो नहीं तो समझा दे हम, जा खुला देबे मुंह। जा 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 तू।